अखन कते बेर भए गेलै, 10 बाजि गेलै, अखन धरि जलखै लए कऽ नहि एलै हमरा लग। सब दिन हम एबै, आलू बिछबै, आलू उखाड़बै, एकरा बापके हम कर्जा खेने छी। माय कहली की भानस कऽ लेली, चलू ने घरे भात खा लेब तब आब। छुछे आयल हँ दुलकै, जलखै लए कऽ नहि आयल हँ। कहलियै मायके बजाइए लै छियै जे नहाइयो लेथिन आ खानो खा कऽ तैती। भूखसँ हम एकदम लारू बातू भए गेल छै, कोदारि पारैत पारैत कते आलू बीछ कऽ फेकलियै हँ। आँय तऽ पूरा कहिए के जेबै घरे? हँ, पूरा कहिए के जेबै। जा तऽ एतै ले ले आउ। जलखै लए कऽ आबऽ जल्दी, हमरा डाँड़ नहि थमहैए भूखसँ। जा जल्दी लए कऽ आबऽ। मुलका आलू छोड़ि देलकै। कहलियै कि भूजा उजा भूज के लेने आउ कि भात खबै? अखन तऽ तोरा भनसो ने भेल छौ। भात ठंडा भऽ गेल छै। जा हमरा लग बस भूजे तूजे कनि भूजि कऽ लए लिअ। ठीक ठीक। जेबै तऽ लेहेबै तऽ भात खेबै 12 बजे। जा नेने आबै कते छी। आलू छै एहिमे, आधा आधी आलू उखाड़लकै, सभटा छोड़ि देलकै। देखी कते बिछलियै हम। आधा आलू उखाड़ल आबै छला, आधा आधी आलू खेतेमे छोड़ि देलकै। देखै छी कते आलू छै हमरा अङ्गनामे, तऽ गसै टाके जेना मने ने लगै छै। देखै छी कलका आलू उखाड़लियै, सभटा आलूके तामि तुमि दैतियै यहीमे। देखी कते आलू छै निकलै छै। अखन धरि जलखै लए कऽ नहि एलै। भूखसँ हमरा एकदमसँ ठाढ़ नहि भेल होइए। देखै छी कते छै आलू, आधा आधी खेतेमे छोड़ि देलकै। माय आ चलू ने घरे भात खा लेब। जलखै लए कऽ नहि एला? कहली कि अहाँ घरे आयब तऽ नहा उहा के खबै ने। एते जे कोदारि पारलियै, हमरा डाँड़ नहि दुखाइ छै? भूख नहि लगै छै? हँ, करै छल कि तोरा जलखै लए कऽ आबऽ पड़ै छै? माय, भोरे भात बनेने छलियै, ठंडा भऽ गेल छै। जा कनि हमरा लए भूजे तूजे कनि लए लिअ, मुड़ियो तुड़ियो कनि जर कए कऽ चूड़ा तूड़ा भूजि कऽ नेने आबियऽ। जा चलू ने घरे। नहि जेबै अखनी, एते तामै लए छै हमरा। एते आलू बिछलियै हँ, आब तमाइयो जेतै, आलुओ बिछा जेतै। प्याज रोपै छै, आधा रोपलकै, आधामे रोपैए लए छै। ने ने जा एकरा माय, तरकारी आओर आलू करियै। कतऽ रखलियै यऽ? आओर आलू ओने फेंक देलियै, ओतै छै कोन पहिने ने। जा तरकारीमे गधा दिअ। देखै छै कते आलू छै, देखै छै? एते दूर में तऽ प्याज रोपी नहि छै। तामबै तब ने रोपल जेतै। बिया छै, ओते रोपा गेलै, एकरो क्यारी बनेबै तब ने रोपल जेतै। जा जल्दी जा ने, हमरा लए लए कऽ आबिह जलखै। जाइ छी माय। हिनका की लगै छै कि हिनकर चिंता नहि छै हमरा? हमरा भूख लगल यऽ, पेटमे बगा लगैया भूखसँ, डर नहि हम कहै छियै थमै। माय आब अतै खाय लए तब अतै, अभी तक जा ने जलखै लए कऽ आबिह, जा ने। जाइ छी। भात खेबै, जेबै 12-1 बजे तऽ लेहा सोना के भात खेबै। क्यारी बनेबै तऽ जेबै। आलू लऽ जइयै? नहि नहि ने, जा खोसामे लए ले। ठीक छै। एलै छुछे दून कऽ। हम तऽ पूछऽ अयलियै। हँ, एक बेर पूछै लए एतै, एक बेर लए कऽ एतै। कि पूछै छियै माय से कि खाना। जेना कहियो नैहरामे कहियो जलखै तलखै लए कऽ जाइ छली कि नहि खेत पथार? जो ने जल्दी जो ने, भूख लगल यऽ हमरा, हम नहि तामऽ सकै छियै, डाँड़ दुखा जाइए। नेने आबै छी। भूखसँ अन्हार लगैए हमरा। आ जब एहि कियारी बनेबै ने तऽ हम जेबै नहि। जल्दी आबियौ। एकटा छौड़ा केहन गठोलवा छै, नहि आबै छै। एते सेटा तामि तामि कऽ बनेलियै तब ओते आलू बीछ बीछ कऽ हम। गो भूखसँ हमरा आब अनार लागि गेल, नहि तामऽ सकै छी। हमरा पेटमे दर्द दुखाइए गो, दर्द करैए गो, बाबू गो, बगा लागि गेल गो। ओ बा, भूखसँ हमरा आब अनार नहि पार सकबै कोदारि। बाप रे बाप, बुढ़िया तऽ हमर भूखे होतै छटपटाइत। की करियै, घरोमे तऽ एते काम भऽ जाइ छै जे काज करते करते कतऽ जाइ बेर छियै नहि बुझाइ भौजी? छै। ए फेकना बौआ। हँ हँ। केहन छी? आ बढ़िआँ छियै। ठीक छै, जाइ छी कनि माय के कने जलखै दे अबै छियै। माय के जलखै दऽ अबै छियै? हँ, आलू कोरै छथिन। ना तऽ भूख तऽ हमरो लगल अछि, किया ने कोनो आइडिया बनाओल जाय। किछु भौजी काज यऽ? सुनू ना। हँ। अरे मैया जे काम कहिला से आलू कोरै छलखिन। अरे तोरी कहाँ तऽ कते लेट कऽ देलियै ने आबै मे। हँ। अरे मैया के तऽ हम रस्ते मे ओकरा हमरा घर से जे आयल छलै हम खाना बिहा मैया तऽ बेहोश पड़ि गेल छलै। के माय गे? भूख से मैया तऽ हमर माय जे देने रहै खाना। हाँ। हम मैया के खिया देलियै। हम भौजी भूखले छी अखन तक। ये जाय दियौ, हमरा सास के और भूख भौजी लागल सुनू है। ना। हाँ। हम अपन वाला खाना खिया के मैया एकदम नींद से पड़ल छै। हमरा सास के खुआ देलियै अपन वाला? की करबै, मैया छलै बूढ़ छलै खिया देलियै। बाप रे बा, ये फेकना बौआ अहाँ कते नीक छियै। हमर हम तऽ कहै छलियै कि हमरा लेट भऽ गेलै, हमर सास तऽ बड़ मान मारतै हमरा। बजै छलै बड़ लेकिन- अनसन अहाँके बारे में। हाँ। लेकिन भौजी की कहूँ, अहाँके देखल पार नहि हाँ, लगै छै। ओ पहिले से तमसायल छलखिन। आ बूढ़ सूढ़ छै ने। हाँ। तऽ ताहि दुआरे हम अपन वाला खाना खिया बौआ, देलियै। हाँ, हमरा लेकिन भौजी बड़ जोर भूख लगल अछि। तऽ खेत में सुतल छथिन हमर माय? पूरा नींद में सुतल छथिन। बाप रे, हमरा बचा दे। कहलियै की हाँ। जे आब तऽ खियाइए देलियै अपन वाला खाना। हाँ, हाँ। तऽ खाना तऽ नहि, हम जलखै लऽ के जाइ छलियै। हाँ, तऽ की हेतै भौजी, आब अहाँ कहबै तऽ अरे नून रोटी किछो खा सकै ना, छियै। नून रोटी नहि छै। तऽ चूड़ा चना कहलखिन माय भूज के लाबऽ लेल, जलखै में हुनका बड़ नीक लागै अच्छा छै। की हेतै भौजी, लाउ ने, हमरो बड़ जोर भूख लगल यऽ, आब करबै की? हाँ। मैया बूढ़ छलै, अपन वाला दऽ देलियै, खा लेलकै। हाँ, तऽ हमहूँ से सोचै छी कि अहाँ अपन जे अहाँ अपन वाला जे हमरा सास के खुआ देलियै हाँ। तऽ अहाँ हमरा सास वाला खा लिअ। हेतै भौजी। हम जाइ छी। जाउ ने। हम माय से भेंट कऽ लै छियै। हाँ, हाँ। भेंट कथी लए करबै भौजी? रुकू रुकू। आँय? ए रुकू, हमरा खा दिअ, जाउ ने, हम मैया के जाइ छी कहि देबै जे मैया तोहर वाला खाना हम खा लेलियै आ तो हमर वाला खा के सुति रहल छी, उठते तऽ चलि जायत घर। कहि देबै? कहि देबै हम। नहि ये, हमर सास बड़ तामसा छथिन। रुकू भौजी। नीक छै? नीक भौजी। हम जे अगर नीक नहि बनबै तऽ हमर सास हमरा बड़ गार्ड पड़ै छथिन। हाँ। बड़ नीक छै काकी, अहाँ नहि बुझै छै भौजी। हाँ। जे जखन भात खाइ छलै ने हाँ। तऽ तोरा घर टेस्टी खाना कतौ बनिते नहि छै। हाँ, से तऽ बनाबै छियै हम। ठीक छै, अहाँ खाउ आ हम भेंट केने आबै छी की? जाउ जाउ। ठीक छै। बाप रे, जाइ छी, बड़ नीक आदमी। माय, आहा, दाल भात तरुआ खा के हमर सास सुतल छथिन। माय ये, उठू ना। कनिया बेहोश भए गेली, नहि उठा सकै छै भूखसँ। भूखसँ? हाँ। उठू तऽ, बैसू ना। दाल भात तरुआ खेली आ तैयो बेहोश भेल जाइ छी की? तू कखनी हमरा दालि भात लए कऽ एलह? जलखै लए कऽ एबे ने केलह। एक बेर एलह छुछिया, अखनी लए कऽ एलह पर की नहि देखियौ कोना छै खेबै। भूखसँ बेहोश भए गेलियै, पेटमे एकदमसँ बगा लगै छल, हाथमे कोदारिओ फेक देलियै भूख से। हाँ। अहाँ दाल भात तरुआ नहीं खेलिए हमें ये? के देलका हमरा दाल भात तरुआ जे हम खेलिए? हम बेहोश से भूख से। ई बुढ़िया कते झूठ बाजै छै। तू झूठ बाजै छी। हमरा के देलकै खेत मे आनि कऽ जे हम खेलिए? खा के खेत में आराम करै छियै, कहै छी खेबे नहीं केलिए कि दोनी। एगो ई कथी ला हमर देह डाहै छी? के नेने एलै हम खेलिए? अहाँ नहीं खेलिए या? नहीं। आ? अहाँ नहीं खेलिए या? ए, हम कखनी खेलिए गए? गए, एना सुन तऽ तू एली छूट छे, छूट छे एली, छूट छे। क्या सुनू ना? हम खेलिए कखनी गे? के नेने एलै? कहाँ छै बासन कोसन? की खेलिए हमे? आ? दाल भात तरुआ नहीं खेलिए या? नहीं नहीं नहीं, घर गेबे ने केलिए हम। दालि भात तरुआ तोहर बाप देलकै हम खेलिए गे? अगे हरा शंख दी गे, हमरा भूख से ने पेट में बगा लगैया, कुआर में सटि गेल। हाँ गई पर तू एली हमर देह डालो। अरे बाप रे बाप, देह डालो। वएह सुनू ना, सुनू ना, आ सुनू ना, सुनू ना। कर दियो ना, सुनू ना, उ फेकना चारा गल गई कि फेकना चारा गल गई कि जे काकी के हम अपन वाला खाना खुआ के आ सुता देने छियै। कौन फेकना काल को हम अपन वाला खिया देलियै? फेकना के हम देखबो ने केलियै, बंग मारना छोड़ा के हमरा खाय लए कखनी देलकै गे? अहाँ लगिन हम चूड़ा चना भूज के लाबै छलियै, हमरा कहलक कि हम दाल भात तरुआ अपन हिस्सा खुआ देली काकी के। कहलहुँ छोड़ा के नीक हेतै, चल तऽ। हमर वाला खा नहीं खेलिए, नहीं लए के लेली, पेट कते तर में छै। नहीं खेलिए, भूख से बेहोश भए के गिर पड़लिए। मैं ये बगा लगल गेल हाथ दाल भात तरुआ नहीं खेलखिन हँ? नहीं खेलिए, देखल छै कतौ बासन कुसा। हम भूख से बेहोश छै, तू कहै छी दालि भात खेली, दालि भात उहे खेली। कोरीबा कहलै टुटकी वाला, हजा वाला, फौती आ वाला। पूजा यार रोज जल खाइ छै, उ लए लेलको, खाइ छौ। चल दे, कतऽ देलही, चल दे। चलू चल ने। गे, तोरा कोइ ठकि लेतौ गे, चल दे, चल ने। भूख से हमरा अनार रहे खेत में, लोक के जलखै दए दै छै, कहै छै, खेलही ना। कोइ ठकि लेतै ये सबके? कोइ कहाँ छै? मैं ये हाँ। के सुतल छै? या तऽ छियै फेकना। दोसरो कोनो हेतै, देखियौ ने मुँह उघार के। फेकना छियै। गे मर गे, मर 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 बुढ़िया मर। रे, बोलो काकी गए। दाल भात तरुआ खुआ। हमरा दाल भात तरुआ देली खिला रे अपना। दाल भात काकी तरुआ सुन खुआ तू। ना गे, काकी सुन ना, बड़ जोर पूरा टाटी वाला रे, फौती वाला। की हमरा? काकी, भूख ले बड़ी जोर लग गेल छलै। भौजी तोरा ले जल के लऽ जाइ छलो तऽ कहलियै कि ताहि दुआरे खा लेलियै। अरे, पेट में बजार खसल रहो मोटका देह में। अरे, लोग जाके छन छन के खाइत रहै छी। भौजी, हम अपना घर से आनि के खिया दै छी अहाँके। आप की ओ की खिएबी रे? मुँह में के ठीक छै। आप की खिएबी? आप की खिएबी? ई सबके वहिना करै छै लोक, बुझली ना? आब नहि घरमे करबै नहि एना। रहो। खा लऽ ढुकल हो तोरा घरमे। काकी के बड़ जोर भूख लागि गेल छलै। नहि छौ, गेल नहि। छलियै क्रिकेट खेलाय लए, तऽ आबै छलै वापस तऽ भूख लागि गेल। क्रिकेट खेलै लए आबैत रही। तीर के ई काम नहि करै छै घरमे। अगर माँ मैं खाय ला नहि दै छै, पेड़ा में। ताहि दुआरे भौजी के आबै नहि। छलै खाना लऽ कऽ तऽ खा लेलियै। चूड़ा चना के भूजा में एते घी रखने चलिए यार। भौजी, मुझे बता। बड़ नीक लगै छलै खायमे। ठेंग जकाँ सुतल छलै, असेर जकाँ सुतल। बेसी खिया गेल छलै, बेसी। ए, मुँह केहन लगैया? चल, हम खिया दै छियै होटल में। होटल में खेबै ने? अपना तऽ जुड़बे नहि करै छै रे, टुनकी वाला हाजा वाला। महारानी के बल चलि जेबे रे, हाजा में चलि जेबे, टुनकी ए, में चलि ओहिना जेबे। छीन ओछारि कऽ लोक खा कऽ दे मोट भए गेलै, कठ बेंग भए गेल छै ई। बाजार खसुआ नहि तऽ खेनाइ हमर। चोरबा फौजी आब वाला। होटल के घर में छोली उड़ल रहो रे, बजार खसल रहो घर में। कोरीबा कहीं के। कोरिया खा कऽ लोक दाना चोरबा मोट मोटका भए गेल छै। टुनकी वाला, फौती वाला, बाजार टाटी खसुआ वाला। नहि तऽ। चल, की करबै आब? खा लेलकै तऽ की करबै? चल, घरे में खेबै, चल। पेट में बाजार खसुआ दाली दऽ पेट में बजर खसल रे दाली चल। दऽ कऽ। नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि दुआरे सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।